जे भऽ जेबै ने हाँ। तऽ बड़का पार्टी देबै। खूब एंजॉय करब, डांस तऽ नहि गे, तोरा डांस के बड़ पड़ल हो, डांस में पार्टिसिपेट केने छल तऽ हारि गेलै पड़का साल। गे तू बात सब छोड़, एते साइड में जे रूम लेने छी बाजार में ल न ले। गे बाजार में केना लेब, बाजार में बड़ महंग हो, एहि साइड में जे हो से सस्ता हो। केना केना हमर माय हमरा पढ़बै आ ओते पैसा केना औतै? छोड़ ना, पढ़े से मतलब हो ना। और बाजार में कॉलेज हो, कॉलेज जाइ छियो एतने दूर, कनी डरे ले हम मैनेज कऽ लेब। तोहर तऽ बाजारे में ने, कथी के टेंशन? हमरा तऽ नहि छै। ए, पागल भऽ गेल छै, रास्ता छोड़। कुत्ता सब कुत्ता नाहित कर जाय जाय। चुप, सुनना। छोड़ ना। तू हमरा से शादी करबी कि नहीं? ए, अपन औकात में रही। एक तऽ नंगा जकाँ घुमैत रहै छै, कॉलेज में अबै छै, गुंडागर्दी करै छै, पढ़ै नहि छै। तोरा जोरे हम बियाह करबौ? तोरा करऽ पड़तो तऽ करऽ पड़तो। पागल नहीं बन है, बेसी जे सतैले ने तऽ जाके प्रिंसिपल सर के कहि देबो, साँचो कहै छियौ। ओ मैडम, जिंदगी भर खुश रहब, एकरा से बियाह कर लू। ए, चुप। हे, कोन चीज के कमी है? धन संपत्ति पैसा वैसा सब चीज है। हाँ तऽ वएह धन संपत्ति से बियाह कर ले, तोरा सन सन आदमी से बियाह करबो तऽ पुलिस में हम साँचो के जे रिपोर्ट लिखा देबो। बियाह तऽ करबो तऽ तोरे से करबो, चाहे जे करऽ पड़े, मर्डर करऽ पड़े चाहे कथू करऽ हे, बजरे खसा देब। पड़े। हे, मुँह सम्हारि के रह। तू चल ना, नहीं मुँह लग। सुन ना। सुन ना। तू शादी करबी कि नहीं हमरा से? जरूर अपन मतार से कली, चल। तोरा से करब, मतार से नहीं करबे। हे, अपना बहिन से। तोनी बनी छी रे, देखबे तू 8 नंबर के चप्पल अहाँके मारबो कुछो नहि कहै छी। गाल में ना तो सीधा छाप मार देबो, सचो कहै छियौ। ए हट, छोड़। हे, छी ओकर छी। हे, आठी। छोड़ दे कि नहीं? छोड़ दे अभी, जाय दे अभी, जाय दे, जाय दे। चल। चल जो, तोरा बाद में देख लेबू। हाँ देख लिए, चल। हेलो गे बेटी, सुन ना, तोरा देख कऽ जे एगो लड़का वाला नहि गेल रहै? हाँ तऽ ओकरा कहाने तू बड़े पसीन छी, तो अबै जल्दीसँ। हाँ बात दिन तीन सब फिक्स भऽ गेल है, तो जल्दीसँ या। गई दैया, गई दैया गे, बड़े दिनसँ यास छली लगौने, कहिया बेटीके बियाह करब, कहिया करब। वएह देखी, जहिना देख कऽ गेलै हमर बेटीके पसीन किए नहि करतै? आइ गे बिना खाली फोन केने गे चलि एलही? हाँ। देखी ने, माय फोन केने छलै गाँव से, बुझलिही? तऽ हमरा गाँव जाय पड़तौ। कथी कहै, माय है ने हमर बियाह तय कऽ देने है, फिक्स कऽ देने है। बियाह? आ कहाँ देने, लड़का डॉक्टर है, बुझली? हाँ। हाँ, बड़ धनी के, बड़ बढ़िया है लड़का, फोटो भेजने छलौ। तऽ तू हमर बियाह में अइहे, बुझली? हम फोन करबो। होतै। अब बहुते मजा करबै अपना सब। एग्जाम तऽ हाँ। खत्म भऽ गेलै। ले ले जा। हमरा फोटो भेज दे लड़का होतै के। चलो तऽ तकले पुंगा दे। रे, 4-5 दिन से फूलो के कहाँ देखै छियै? नहि देखै छी ने? नहि। ओकर साथी नहि छलौ अनसा? हाँ। चलो ओकरा से पूछै छी। चल तऽ। चल। चल। केना मैडम, बेसी पढ़ुआ भऽ गेली? पढ़थिन तऽ कथी करबै? फूला कतऽ गेल? हम की जान गेली? फूला कतऽ गेल बोल। तोरा न हम, तोरा माय के मालूम ह कि तोरा बाप के? कतऽ गेलै बोल। घरे गेल है। घरे केला गेलै? ओकर बियाह होइ है। बियाह होइ है? हाँ। हाँ ठीक। बियाह? हाँ। रे पार्टनर। हाँ। ओना न ओना हाथ से निकल जतौ। ए ओकर एड्रेस ला। जल्दी जल्दी जल्दी, ओकर नंबर एड्रेस जल्दी लिख। पेपर जा। पार्टनर में से ले ले। ले लिख। ले ले। लिख ना। लिखै छी। मुंह तक ही छै। जल्दी लिख। ओतेक कला टेरी फीस देखबै छी। जल्दी लिख ले तऽ चक्कू भैक देबो हम। आ तोरो नंबर लिख ले, तो अपन नंबर। चल है चल। तोरो नंबर। ए सार, तू ओकर नंबर लगा कट कर। यार तोहर भऽ गेल तऽ अब भऽ गेलै हमरो। जल्दी जल्दी जल्दी। अब भऽ गेल ला। ए चल। पार्टनर, हाँ। एड्रेस पर हम लऽ जाउ तोरा। चल। चल। केहन कमीना सब है, कुत्ता सब। गई दैया गई, कते नीमन लगलिया देखी बेटी। सब गोरा काकी सब अलै आ विध कऽ कऽ गेलै, लेकिन हमरा होइया अपना बेटी के हरदी लगबिते रही, कला तऽ यारो गोर भुभुका भऽ जाय। छोड़ि दे ना, सब चलि गेल तऽ केला मौज। कैला रखिन ते दोसर अंगना जाइ छलियै हम, 5 गो 6 गो गीत गबै छलियै, आ मौगी सब आयल 2 गो गीत गाबि कऽ चलि गेलै विध से। बुझैयै, हम अपने गीत गाबि गाबऽ कनिया। आया गे माई हारा दी हारा दिया दुबी पातर नाय या गे माई हरदी हरदिया दुबी पातर नाय आगे माई हरदी हरदिया दुबी ये माका बैठ ना आगे माई ह से हो ह कथी कहे हरदी लगाबा माई जी चलली लगा दिया हे बेटी के आई हरदी बेटिया के हे सुना ना कन्या। हाँ। तो अपना नहिरा से हो फोन कर दा वो हो आदमी सब योते यो। हाँ फूलो घर के नहीं है यही बाट जाय छै एहि साइड में छै। एहि साइड में जी चल चल बड़ा गाड़ी धन्यवाद अपने के। हे फूलो बेटी कते कनिका केलौं पढ़ा लिखा बेर में के है हाय तू सब बता कथी करै छै साथी। हाँ याउ ना बौआ बैठू ना परसू खुमा बियाह है। एकर कथी बियाह? एकर बियाह पहिले तऽ भऽ गेल हमरा जरे। आँय गई तो या गई कथी बजे गए 7 बजे छी। है ये अपना वकात में रहू ना छे पठरो जका हमर बेटा से कहने बियाह कऽ लेने छी रे सनका भ गेलै कत आइले कत से के देलकै तोरा हमर घर के एड्रेस? भौजी केला झूठ बजै छी। कत के भौजी पागल भ गेल रे? आ भौजी जी हमर भैया आ ई के है? हां कहन के हम नहीं चिन्ह छी के है? के है बोलता बेटी? मम्मी गे मां देखिए ए मोर अभी हम अखिन ते हमर बेटी के उम्र कते है जेहने बाप तेहने बेटी। ई हमरा छोड़ के भाग गेलै। हम झूठ बजै छी ने ई बच्चा त झूठ नै बजै ने। मम्मी मम्मी हम छोड़ के कत चल जाइ छी? गई दैया आ भेल विश्वास है विश्वास अखन पसार देब हम नो नौटंकी हमरा पसार के देखबै छियै। हमर बेटी के 5 बरिस 6 बरिस पढ़ाबै ला पठैने छियै आ यहाँ के 10 बरिस के बेटी है। मां ई सरासर गलत कहियो हमर बच्चा नहीं हमर बियाह नहीं भेलै झूठ बजियो। ये कथी झूठ बजे? ई बच्चा झूठ नहीं बजे वाला है। माय माय कह के तो गोदी में चल गेल बा। गे दैया गो तो कैला लोक उड़ि गेल गए। हम कैला उड़ब लू ना अपना नाची के सम्हारू ना। भाग जा ककर जलमल ककर जलमल अबैया ए बेसी ने बात से कह देखियो। भौजी अहाँ के माया नहीं लगे। भाग जा ककर के भौजी जी हमरा केला अकल गुटबै छियै हमर बियाह होबा वाला है ओना नहीं कर कह दै छियो। हे कथी बियाह होय वाला हो? तू ऑलरेडी बियाह कर ले छियै तू बियाह कर छी हमरा छोड़ के गए। हां बोल तू हमर घर वाली छियै। छोड़ तकरा कथी छोड़बै? छोड़ भौजी आज ले जाएंगे। हे ओकरा छोड़ली नहीं छोड़बै हमर घर वाली है नहीं छोड़बै यार नहीं छोड़बै। चीर कम सुखैला ध देब दोसर रे छी कलकतिया वाली छी जमाय हब। हां गाय सही में बियाह करने छी। हमर क्रिया खो हमर क्रिया खो। और क्रिया कहै छी हम कुछो नहीं कहने छी हन कुछो नहीं कहने छी। ई सब हमरा कॉलेज में बहुत परेशान करे छली सब आवारा लड़का सब। कथी के आवारा लड़का? 5-6 साल रहली बाहर कोन ठकन बियाह होबी कइने। हां गे तोरे धक्का कुमारे में पेट ला के चलै छलै जा बेसी नै बात से कह दै छी। ए मुंह सम्हार के बात से कह देख त बच्चा के मुंह देखता हमर बेटी के मुंह देखता। गोर लागी जन कलंक नहीं दियो हमरा हम कोन मम्मी हम कत हो तोहर मम्मी? गई मम्मी चल ना घरे। है कत मम्मी मम्मी कहने छै हम नहीं छी तोर मम्मी तमी के मोबाइल लाता रुकता अभी दूध के दूध पानी के पानी भ जतो। हमर साथी अंशा ओकरा सब किछ पता हो बुझली हे ओकरा पता हो। हे कत फोन चाय दे हमरा कमी नहीं है। तू गांव आयल छी गांव आयल छी। हां त हमर घरे आता जल्दी आ जल्दी 1 मिनट में आ होते या भाई वो गांव आयल हो जका छे गाली फोन ल कल तेज में निकल के पास जब बियाह क लेने छले ऑलरेडी केना बियाह कर छी अहाँ सच्चा छाड़ा बोय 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 कछ ओत टाके भेला बुद्धि औते ने पहले सच्चाई पता लगाओ। जेबै कि ना? हां अभी तो तू छोड़ ले हमरा जेबै कि ना? छोड़ ले चल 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 हमरा कत ल जेबै चल तोरा कत ल जेबै बुढ़िया चल हमरा आगे बेटी के खसुआ कह के हे बेसी ना बात पढ़ल अपना बेटी के छलिया पठैने। हे भैया हे जल्दी चलो ना वो त फूलो घरे ना पिफी सब पुई गेले शहर से कहां दुननी शहर से पुई गेल है। ला चल ना कत जेबे ला चल एकरा ना मार छी ये का की त टटन बच्चा जनमै ना हवा बेटी गे बेटी तो ओकर टेंशन नहीं ले हम एकरा दुनू के देख ले तो ओकरा पिटता आई गई कमीना सब ओत छै। बाप रे अत्ता चले ले ई सब। आय अंशा गे गे तू ही एकटा सबूत दे हमरा है सुन ना देखी ई सब क्यों माई क्यों कह देता ई सब कहे कहां दिन हम एकरा दिन बियाह करनी छी बेटी कहां दिन तू कह देना हमर बियाह नहीं भेल से हमर घर वाली है कि नहीं है कि नहीं? के है बउआ गए? कॉलेज के गुंडा सब है, फूलो के परेशान करी। बोलू हम बियाह करबू तोरा। अब वो छौरी के है? ओकर भतीजी है। गे आ गया? हाँ। यानी सुनता सत्य सत्य कही के हो ने तो मार देबो। काका है। रे गानी वाला का के लका का के लका का पकड़ का भौजी आ भौजी नर ने जर पेट फुला दिया रबे निकल ऐसा तू ये की वाला कहै ये अपना भतीजा के ल जाओ ना। पति जो ना जो ना काका। जो निकाल ने तो काट देबो दू खंडी का देह में मांस नहीं हो। देखी शहर में ही सब बड़ परेशान करत रहे हमरा। हाँ। शहर में परेशान करे हो। हाँ। अब कोनो बात ना, अब शहर जाए के जरूरी नहीं है। शहरिया घर वाला कह दिलिए हुआ डॉक्टर है बुझलही, जाइए हॉस्पिटल खोल कर रहिए, इस अधुआ सबके बीमारी लगता जेतौ तो मोटका मोटका सुइया यहीं खेने धऽ दिए। हाँ बियाह में दिक्कत करतो तब ई सब काका सबके बजा ले सुरक्षा के लागे। तो चिंता नहीं करू, शहर में पलल बड़ल है, हम तो गाँव ने छी, गाँव ने यौ तो शहरिया कुट्टी कुट्टी काटि देबै हम, कनी कनी कहता हाथ उठावला।